हमर एगो मित्र छलथि, हुनका अहाँके नवका साइकिल किनै लए, तऽ हुनके सने, हमरा पुरान साइकिल रहए, तऽ हुनके सने कहियनि जे अहीँ सने चलब पाछाँमे बैसि कऽ। तऽ कहलथि, अच्छा ठीक छै, चलू। तऽ एगो मित्र रहथिन ओहिमे, तऽ कहथिन, रौ है है, हवा कहाँ छौ रे, हवा कहाँ छौ? तऽ ओ हमरा कहै, उतर उतर, उतर उतर उतर, साइकिल पर से उतर। हम कहै, झूठे ठकल गुआ, चल ने आगा। हँ, तऽ कहै कहै जे चलऽ, तहन मानि लिअ ट्यूशन पढ़ि कऽ आयब तऽ हवा दऽ देबै। फेर जहन ओ ट्यूशन पढ़ि कऽ अहाँके ओतऽसँ आबी, तऽ ओ की करै, तऽ अहाँके 30 पम्प, 30 बेर हवा अहाँके दऽ दै। तऽ हम कहलियै, रौ, एक दिन एहन नहि भऽ जाउ जे ब्रास्ट कऽ जाउ साइकिल? ओ कहैया, तू नहि बुझै छहक, हमरा मिस्त्री कहलक ए जे नवका चक्कामे कनि जादाके हवा देबहे पड़ै छै। हम कहलियै, अच्छा ठीक छै, तोहर साइकिल छौ, तू तोरा जे इच्छा हौ से तू कर। फेर चलि आबी घरपर अहाँके। फेर दोसर दिन अहाँके सवेरे जहन फेर विदा होइ, तऽ फेर उएह मित्र अहाँके रास्तापर भेँट भऽ जाय। फेर कहै, रौ रौ, हवा कहाँ छौ रौ? चक्का तोहर गड़बड़ा जेतौ। तऽ हमरा कहै कि उतरऽ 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 उतरऽ, साइकिल परसँ उतरऽ। हम कहे, ओनाहिए ठकै छौ, चल ने। तऽ फेर अहाँके जाइ अहाँके पढ़ऽ लए ट्यूशन। तऽ ओहिठुन जहन जाइ, तऽ मास्टर साहेब जहन पढ़बथिन, तऽ बाहरेमे अहाँके पढ़ियै। तऽ मास्टर साहेब कहथिन, हे, उम्हर किया देखै छी रौ? तऽ सर, बस जाइ छलैया, ओकरे देखऽ लगलियै। तऽ हे, पढ़ मन लगा कऽ। ठीक अइ। फेर कनिके कालके बादमे अहाँके जीप जाइ। तऽ जीप जाइ तऽ अहाँके कहै, हे, की देखै छी रौ? तऽ सर, कनि जीप बहुते दिनके बाद देखलियै, ताहि दुआरे अहाँके देखऽ लगलियै। तऽ सर कहथिन जे तू कहियो नहि पढ़ि लिख पेबे। ठीक अइ। फेर अहाँके छुट्टी भऽ जाय, फेर आबी अहाँके ओ मिस्त्रीके दोकानपर, साइकिलके मिस्त्रीके दोकानपर। ओहि दिन ओ की केलकै, तऽ 50-60 बेर अहाँके पम्पसँ हवा अहाँके दऽ देलकै। तऽ हम कहलियै, रे, एहन नहि हौ जे चक्का तोहर ब्रास्ट कऽ जाउ? तऽ नहि, तू नहि बुझै छहक। तऽ एहने भेलै, ओ ओकर अहाँके चक्का, ओ कहै, ओकर चक्का की भऽ गेलै? ब्रास्ट कऽ गेलै। ओ कहै छै, दाइ गे दाइ, दाइ गे दाइ, चक्का फुटि गेलौ गे दाइ। तऽ हम कहलियै, हे रे दाइ, एहिमे की करतौ रौ? तऽ कहैया, नहि, तू अपन जा एतऽसँ, हमरा माथा घसकल अइ, तू एहिठुनसँ चलि जा। हम अहाँके की करब, कहलहुँ जे क्रोधमे ओतऽसँ विदा भऽ गेलहुँ पाँव पैदल।